गे दैया, गे दैया, आइ होली के दिन छै, केकरा घर में मीट मछली नहीं बनल होता है। लेकिन हम जे कहलियै ये बुढ़वा के से बाबूजी पैसा देथुन न, हमरा मुर्गा खाए के मन या, त नहीं बोलो जाके सिया के कहियो, आ सिया के कहली त बाबू के कहियो। एना करत करत में दुनू में से कोई नहीं हमरा पैसा देला, ताहि दुआरे चोरा के हम कोठी में से 10 किलो गहूम निकाल लिया आ जाइ छियै एकरे केकरो हाथे बेच लेबै आ तकर बाद मुर्गा लेबै आ खैबे करबै, कियाकि होली न छै आ होली के दिन नहीं मीट मुर्गा खेबै त केना बनतै, केना बनतै? हाँ सानी कलिया मिला दे छै भैंसी सब एतै त खाय ला दऽ देबै, नहि तऽ बाप रे बाप बड्ड बेइज्जत करतै हमरा। कुटियो नहि कटल ये खाली भूसा सब ये हटा दिया दै छै। नी। कनिया ये हाँ ये दिया नी। की कथी लऽ कऽ एली हनी? ये की कहै छी, अजीब हमर लीला छै, अजीब हमर लीला छै। ठीक रहल कहबै तऽ नहि ने? नहि, हम किया नहि कहबै? तब अहाँके बात हम कहै छी। कह ने, की कहै अहाँ छै? तऽ जनिते छी कि आइ होली छै। हँ, से तऽ होली छै, होली के आ दिन। होली के दिन में अहाँके घर, मतलब केकरा घर में नहीं होते मीट मुर्गा बनल? से तऽ छै, आदमी तऽ गरीबो से गरीबो बनेतै खेतै से के तऽ साल होली के भरि के दिन- परब छै साल होली। साल भरि के परब छै। हँ। आ से हमरा घर में कल तऽ कोने आनि के देलक मीट मुर्गा? कोई नहीं। बुझिए। हारि के जाकऽ की केलक पता है? 10 किलो गहूम कोठी में से निकालि लेलियै। हाँ, अगर गहूम के जरूरत है तऽ अही लऽ ने लिअ। बड नीक गहूम है ये, अपना खेती के है ये। देखी ने, है कते नीक गहूम। बुझियो बुझियो, अहाँ तऽ हमरा मुँहे के बात छीन लेलियै। हमरा जे छै आटा खतम भऽ गेल छै आ जैतियै जे गहूँमे पूछे ला जे कनि गहूँम केकरो बेचती के तऽ लऽ ली, लेकिन कते अहाँके तऽ सुन्दर देखी- गहूम है। गहूँम तऽ बड़ सुन्दर। लेब तऽ लऽ लिअ ने, गहूम लऽ लिअ, हमरा 500 रुपया दऽ दिअ। आइए। आँय? तऽ बुढ़वा आके देखलक उखलक हन नहि ने हमरा कोई से ना लड़े उड़े ला नहि चोरा ने के लेलियै या। अरे बजबो करे तऽ हमरा पर ने बजतै कि हम जी के लियै, दोसर के की कह जेतै? कहलियै लऽ लिअ 500 रुपया दऽ। कते हेतै? मीट मुर्गा ले 10 किलो हेतै, उठाबियै देखिए। 10 किलो, 10 किलो से किछु कमे हो नहि ये 10 किलो होतै ये। तऽ सुनू ने। हँ। हाथेमे तऽ छै एखन 200 रुपैआ दऽ के गेल छलखिन कन सामान मान लाबे ला। 200 रुपैआ जे छै ताले लऽ लिअ। हँ। आओर पैसा जे छै अहाँके बादमे दऽ दऽ देबै बादमे। हँ, हँ। अच्छा तऽ तब जाइ छियै ऐसे मुर्गा ताली तुर्गा जे छै लेबै। मुर्गा तुर्गा तऽ भए जायत। हँ। मनाउ आ पैसा हेतै ने, अबै छथिन ने। अच्छा। तऽ अहाँ भेजबा देब। ठीक छै। बुझलियै? लेकिन केकरो कहथिन नहि, ठीक छै? नहि, हम चलै किया छियै ने, केकरो नहि कहथिन। हँ। आब भऽ गेलै मुर्गाके जोगार। आइ आब जाइ छी इएह पैसा लऽ कऽ मुर्गा लेबै। मुर्गा लेबै नहि बनेबै तऽ फेर बुढ़वा सब ने बुझि ने जेतै। एक काम करै सबसँ नीक फोन कऽ कऽ ऑर्डर कऽ लेबै, भऽ गेलै या। तोरी बहिनी, खाय के एता नहि छै। आय ई सब नहि खेता हरा सब्जी सब। आ हमर पुतहु आयल छल कहला, बाबूजी होली छै, चिकन चिली मंगा दौथ ना, मुर्गा मंगा दौथ ना, खस्सी के मांस मंगा दौथ ना। आय तो आइ खस्सी के मांस खाय ला जाय है, मुर्गा खाय ला जाय आ चिकन चिली खाय ला जाय। आय लोक होली है तऽ की भऽ गेलै? होली है तऽ की जीव के हत्या कऽ के खेतै लोक? आय हमरा लाइट के नीचा से अगर चुटियो मरि जाइए तऽ नवाह करबै पड़ैया, हमरा नवाह करबै पड़ैया। आ से नहि हमर पुतहु बुझैया, आँय? से नहि बुझैया। बुझल तऽ एने एने के मौगी सबके कहै कन खेलकड़ी मौगी। आँय कहै नहि कन अपना मनके मर्जी आ बहुके कहलक भौजी से वाला पै। आँय लऽ जाइ छियै टमाटर सीम परोड़ न, सब भेज सब्जी लऽ जाइ छियै, अपन सब रङ्गके सब्जी अपन खेतै अपन कऽ के। आँय चिकन चिली खेनाइ जरूरिए छै, आँय मुर्गा खेनाइ जरूरिए छै। होली है तऽ की भऽ गेलै? जा रहल छी, दऽ देबै अपना पुतोहके, कहबै ई सब खाउ आ ओ सबके छोड़ू मोह माया। हम आइ तक खेबे नहि केलहुँ तऽ अहाँके हम की खियाउ? तोरी बहिनी, अखन तऽ हमर बहुत खेबे न करे, कोठी में घुस के आ पी ले छी प्रेम से। अम्मा तऽ हमरा तऽ पियैए ने दै छलै, तते डाँटै छलै से नहि कहि, अम्हर से अम्हर करे, अम्हर से अम्हर करे, आ ते हम कोठी में घुस के आराम से चढ़ा के पी रहल के। वाह रे बम, मजा आबि गेलै एकदम। होली हेतै एकदम धूमधाम से केलहुँ। डरो होइए आयत कि की करत से नहि के जाबे औती ताबे तऽ अथिए भऽ जेतै एकदम। बुढ़वा के मनसा के की लगलै कि नहीं देते पैसा तऽ हम चिकन मटन नहीं खेबै। जोमेटो वाला के फोन कऽ देलियै, चिकन चिली लऽ कऽ एतै। आइ तऽ फोन भरि कऽ चिकन चिली होटल के ओकरा तऽ खूब छियै। आइ बुढ़वा बुढ़ौरा कहीं के मनसा कहीं के हम हमरा पैसा नहीं देता नहीं नहीं जे देबा पैसा तो कोनो बात नहीं, लेकिन यह नहीं करबा। दाल चाउर घर में का बेच बेच के तो खैबे करबा। पैसा दा या नहीं दा, अपन शौक मारि दू, अपन शौक हम मारि दू, नहीं खाओ होलियो के दिन में नहीं। आय कहलकै जे मुँह ने काना। कनिया अलिया लिया अहाँ बड कहै छलियै चिकन चिली, चिकन चिली आनि देलियै। हाँ, आँय, आनि चिकन देलियै। चिली से बढ़िया आनि देलहुँ। देखै छियै रंग बिरंग के तरकारी छै, परोड़ छै, सीम छै, टमाटर छै, आँय, धनिया पत्ता छै। एकरा जाउ सुंदर से बनाउ, पूरा प्रोटीन छै, ट्रोटीन छै, ड्यूटीन छै, सब किछु भेटल है। अंग्रेजी कम बाजत, नहीं आबै तऽ नहीं बाजत। अब बुझी। अंग्रेजी बाजै अबै है कोई ना, मुँह ने काना बीच में दोकान से पै के ना बुढ़वा बुढ़ौरा कही के हम नहीं बनेबै, हम नहीं बनेबै सब्जी उब्जी, कह देलियन। हाँ अरे बनाओ ना नीक हम जकाँ। नहीं बनेबन, खाय के छै तऽ अपने से बना के खाथुन, हम नहीं बना के देबन। तऽ ठीक छै, ठीक छै, जब अहाँ नहि बनेबै तऽ हम अपने बना लेब। हम हम बना अपने लेब। बना हटू। बना लेब तऽ। लेकिन अरे एक बना लेब तऽ। लेकिन एगो बात। कथी? भाई, रे हारा संग कपुत ना रे रे रे, तू की करे छै कोठी तोर में रे? मैं गई। कथी दारू पिए छियै। दारू पिए छी? मनसा से नहीं गेलै की? ए कोठी में बैठ के दारू पी रहलै बुझा। रे, रे तू जे कोठी तोर में घुस के दारू पिए छी, बौआ त चिकन चिली खाइ ला किलोल केने होकन, किया ने देली पाइ तू रे? पाइ पाइ किया ने देली सब बहू के चिकन चिली खाइतौ? एकदम दारू रे गलाज भऽ गेलै तो कता सब दे। साला, बजबा हुराइ छियै, हुराइ छियै तऽ बोल। मारि दे, मारि दे रे। एगो बात बता, अरे दारू पिए ला कतऽ से पैसा आबि गेलो तोरा? दारू पिए ला पैसा आबि गेलै, ई तोरे सिरमा तोड़मे से लऽ लेलियै। अरे तोरी बहिनी, तू हमरा सिरमा तोर से लऽ लेली? ओ भाई रे, उ तऽ पटवन आर वाला के दै दुआर रखने छलियै, आँय, आ तू निकालि के दारू खरीद लेली? बढ़िया भेलै। बाप रे, मन तो उएह में से लऽ लेलियै। मन तो मारि मारि दू, मन होइया मारि दू। अरे ला, तोरा कहलियो कुछो आ करे छै कुछो। आँय, पाइ एगो नहि रहै दैया ई, आ हम कहै छियै के लऽ कऽ भागि गेलियै एतऽ से। आँय, खाइ तोरा दुनू श्याम के मेटर हो, तू अपन श्याम बहू फरिया, हमरा कोनो मतलब नहि। हम अपने तरकारी बना, हम अपने सुंदर से बना। जाओ। ला, कहाँ गेलै? जरना मर्दाबा भऽ के चूल्हा पजारियै। आँय, होली के दिन में ओहो लोको देखते तऽ दुसबे करते। आइ नहि बनायब, आइ नहि बनायब, हम जाइ छी दोसरे अंगना में खा लेब, जाइ छी दोसरे अंगना में मांगि के हम पुआ खा लेब। बनि गेलै? हम नहि बनायब। बनि गेलै? हम काल्हि बनेबै, हम काल्हि बनेबै। अच्छा, काल्हि बनेतै बैंक में से? हाँ, छरबो। बात नहि करू, हम जाइ छी दोसरे अंगना से हम पुआ मांगि के खा लेब। जात जाइ छी, छमर छमर करे हा बूढ़ के हड्डी छै, डूजे तऽ जुटबो नहि करते। आई मनसा के जे देखो बजार खसुआ तऽ मत मार देबे करबो। आय दारू पियला पैसा होय है यहाँ के यार, आ हमरा चिकन मटन आनि देला पैसा नहीं होय। आय सारा दुआ कहाँ से हमरा कपार ने बता गेल चल, कहाँ से मन तऽ करे है ना। बाबू सिरमा तोड़ में से लेने चले चुरा के थक कुछ देबो हम, थक कुछ देबो हम। लगी दे दी बाबू तो जैसे दाय गे दाय, की करू हम? लेकिन एहिमे तऽ गलती हमरे छै। अगर सुहाग रात में अहाँके मौका दे नहीं देने रहती तऽ आइ हमरा धोखा नहीं मिलता। भाग बजा खसुआ, हमरा कोन मतलब। धोखा तो आप दिए हमको, धोखा इतना भारी बात दे दिया, धोखा समझ चूड़ा मार दिए। मन गहै छी जाए का अंगना जाइ के मात मन गहै छी। एक्सक्यूज मी सर, बोले की बाजला रे? एक्सक्यूज मी सर। हो भाई, की बाजै छ भाई? बात ना नीक से। बोले चूनालाल का घर कौन सा है? चूनालाल के घर? हाँ, चूनालाल का घर। मारो भाई, ये करत ही दिमागे नहीं है एकरा। हाँ, चूनालाल तऽ साक्षात एकरा सामने बैठल है, या कोई चूनालाल का घर कौन है? हाँ। तो भाई चूनालाल घर पर की करबी जाके? हाँ। हम उसके घर पे जो है ना, हाँ। डिलीवरी देने जाएंगे। डिलीवरी? हाँ। मर भाई, भाई हमरा तो कोनो पता हो नहीं छै, हमर पुतोह कहिया पेट से भऽ गेलै रे भाई। हाँ। अब बताइए ना, हमको उसके घर पे जाना है, आप थोड़ा बता दीजिए। रे भाई, तू की कर जेबही अखन? हमरा हाँ देखिए, हमरा घर में ककरो धिया पुता होय वाला नहीं छै, बुझला कि नहीं? हाँ, कोई वहाँ नहीं छै डिलीवरी होय वाला। देखिए- जहिया होय के हेतै तहिया अपने सब जानते। देखिए सर, जरूरी है क्योंकि वो कॉल की थी ना। मारे पाय। हाँ। रे तू सनक तऽ नहि गेला हन? आँय, कहै नहि छै घर में बच्चा नहीं आ नगरों में शोर। आँय, आप बात क्यों नहीं समझ रहे हैं मेरी? अरे हम ओहि घर के आदमी छियै, हमरा नहीं पता रहतै केकरा डिलीवरी हेतै नहीं हेतै। अच्छा, आप उसके घर के आदमी हैं? अरे। तब तो अच्छी बात है, आप हम ही बता ना भेलिए चूना लाल। अच्छा, आप हुए? हाँ। तो आप ही के सही घर बात से है। कॉल आया था कि डिलीवरी लेके आने के लिए। ठीक है, तो मैं डिलीवरी उसको देने जाना है ना। अरे हम कहै छियै ने, तू किया देबही हमरा पुतोह के डिलीवरी? हाँ, ओहि ला तऽ हमर बेटा छेबे छै ने रौ। काका बात करै छै। की भेला? अरे भाई, अकर बकर बाजै कन आइ बुझी तऽ। आँय, अखन हमरा पुतोह के दे पेट में धियो पुता नहीं आई, कोई डिलीवरी देबै? हाँ? क्या बात है? देखिए, बात ऐसा है कि मैं टमाटो से आया हूँ। ओ जना जोमेटो है इतना तो टमाटो की हाँ है। टमाटो से आया हूँ। जे खाने पीने का सामान मिले तो। हाँ हाँ, बिल्कुल सही पकड़ा आपने, बिल्कुल सही पकड़ा। ई सब की बात? देखिए, इसके घर से मेरे पास कॉल आया था, कंपनी में मैं रहता हूँ ना। हाँ। तो वहाँ से ऑर्डर आया है डिलीवरी का। ओ, ठीक है। इनके घर से फोन गया था कि चिकन ऑर्डर चिली, आया। चिकन चिली चिकन का ऑर्डर चिली किया है, उसी ओ, आप उसी सही। को हमको पहुंचाना है। ओ, पहुंचाना है। हाँ। तो ये देखते हैं सीधा रास्ता एक बढ़िया। अच्छा। हाँ, इससे सीधे जाइए, सामने दीवार आएगा, दीवार में टक्कर मारिएगा। नहीं, दीवार में टक्कर नहीं मारेगा, वहाँ से टर्न ले लीजिएगा, सामने घर है। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद, thank you so much. आप नहीं बताए, कोई बात नहीं। चलिए, मैं जाता हूँ उसके यहाँ, डिलीवरी पहुँचा के आती हूँ। मारब भाई, आइ रो मनसुखा। हाँ काका। एकर हम भाषा बुझबे नहि करै छलै तखन से, आ तू कन तुरते केना बुझि गेली एकर भाषा? हो, बुझबे नहीं और मोबाइल से ऑर्डर नहीं करे है, होटल कैबिन से खाना मनबे है। हाँ। वह होटल कैबिन वाला छले हन आ तोहर पुतौआ ऑर्डर पे खाना मंगेलका हन चिकन चिली। अब चिकन मंगेते चिली? कोना ने? हाँ। मर भाई, ई चिकन चिली कतऽ से कतऽ से रुपैआ चलि एलै से मंगा लेलकै रे भाई? रुपैआ कतऽ से एलै से पता है? के? अरे तोहर पुतौआ हमरा भौजैया से गहूम बेचलकै हन। मर भाई। हाँ। तोरा भौजैया हाथे हमर पुतौ गहूम बेचलकै हन? हाँ, वह गहूम बेच के पैसा लऽ के तब ऑर्डर से खाना मंगेबे हन ई। तोरी बहिनी, देखहक आय, एकहक टा गहूम के शीश हम इकट्ठा कऽ के आ अपन गहूम कुतरिया करबा के आ गोठी में रखबाबै छी गहूम के। आय, आ तकरा ई तोरे तोरे गहूम सप्लाई करैया, बेचने घुरैया। आय, पेट खातिर ई गहूम अनाज सब बेचे लगत। आय, लेकिन चिकन चिली तऽ मंगा लेलकै, लेकिन ओकरा भोग नहि होइ देबै, हम भोग नहि होइ देबै। के दाय, के दाय, हम तऽ चिकन सादा सादी तरकारी खाइला। अरे हम तऽ चिकन खेबै, चिकन। अरे वाह, गे my, गे my, आहा, कते गम कही, कते नीक से सजाल है। आहा, गैतैया गैतैया, कते नीक पीस है, कते सुंदर सब बनायल है, कते गम कही। मन तऽ करे कि धाइ धाइ खाउ बिना चावल के। कहीं चिक चिक कऽ देखै छी हम, ट्राई करै छी केहन लगै है। आह, खाली मिरचाइए एहिमे देल है। ई खायब तऽ हमरा करू लागत बड़ जोर। नहि, पानि देखै छी पहिले, कनि पानि लऽ लै छी पहिले, तकर बाद खायब, नहि तऽ बेकारमे हम करू से बुझ। ओहिमे ओकरा पानि वाला भोकले बा। की करू आब? एक काम करै छी, जाइ छी कल पर सब पानि लगाबै छी, तब खेबै बैठ कऽ आराम से। अतै रही है, आराम से बैठ कऽ खेबै हम। गे मौगी गे, तू के बुझलिही? आँय, गहूम बेच के हम चिकन चिली खाय? तोरा कहियो नहि भोग होइ देबौ ई चिकन चिली। देखी अखन ते हम केना फेंक दै छियै। आँय, की बुझै छी गे तू? अनाज बेच के आ तब तू चिकन चिली मंगेला आ सुआद सुआद के तू खेबा नहि? आँय, अखन ते देखी, नचा के नहि हम फेंक देलहुँ। ये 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 या, हाँ, ठीक भेलै। भागै देख, जब तक पुतहु हेतै तब तक हम नुका रहै छी पिया, आ तब देखै छियै एकरा की करैया। अब तो मन से कहीं भाई बैठ कर आराम से जा। गे माय गे, चिकन के प्लेट कहाँ गेलै लसा? हम तो ओतै छोड़ के गेल छलियै। एक खकलो या छीते छै, आ प्लेट कहाँ गेलै? गे दाय गे, हम कतौ नहि रखलियै, हम तऽ ओतै रखलियै गे। कहाँ कतौ हम रखलियै? या हम तऽ ओतै छोड़ के चलि गेलियै। बुझा के लऽ गेलै? में घा भेलै, केकरा हाथ में लखवा देलकै जे हमर चिकन उठा के लऽ कऽ चलि गेल। तकरा नीक नहि होतै, भोग नहि होतै, कछबी भऽ जेतै ओकरा, कछबी भऽ जेतै जे उठा के लऽ कऽ चलि गेल हमर चिकन के। आइ कह तऽ कते शौक अरमान से मंगेली हम गहूम बेच कऽ, आ सेहो चिकन के के उठा के लऽ गेल। कछबी तऽ यहाँ के भऽ जायत, अहाँ के भऽ जायत जे गहूम बेच के यहाँ जे चिकन चिली मंगेलियै हन। बड़ यहाँ के शौख रे, वाह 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 वाह। शौख पैघ या बेसी। ककरा अहाँ कहलियै लकबा धऽ लेतै ये? केकरा कहलियै? लऽ गेलै chicken chilli, chicken chilli. Chicken chilli हम फेंक देलियै। हाँ, फेंक देलकै? हाँ, फेंक देलियै। अरे हिनकर हिम्मत केना भेलै चिकन चिली फेंकऽ के? Control, control, don't touch me, I hate you. हट जाओ हमरा नजर से। हमर चिकन, यहाँ के चिकन चिल्ली नहीं आनि देलहुँ तऽ यहाँ की कोठी फोड़ के गहूम भुबिया के आ दोसर अंगना में जाके बेच देबै। आँय? तऽ की करबै? तऽ अगर नहीं आनि के देथिन ना, ई देलकै ना हिनकर बेटा देलकै। अरे होली के दिन में केकरा घर में नहीं बनल हम नाक के पकौड़ा? हे! बाजलो तऽ सोझे पाँति पाँति हम दागि देब, दागि देब हम। अखन ते कहै नहि छै, जौं सीता रहतै कहल में तऽ रखबै महल में यौ, आ जौं सीता नहि रहतै कहल में तऽ निकालबै महल से यौ। हाँ। हाँ, हम चल जेबै। चल जाओ। हम नहीं और चल जेबै। जो न तऽ घुरि के नहीं एबै। नहीं आब कही हो हम अपना जाहि बेटा ना होली के दिन में हमरा नहीं खाइ देलक चिकन मटन देलक तऽ हम घुरि के नहीं एबै। ओ बस अनाज एकरा बेच के आ तकर बाद खाइ दिए चिकन ते कैला आनि तकर के बाद- देलकै? हिनकर बेटा के पियल होइ छै, हमरा चिकन चिली आनि के नहीं देल होइ छै। फट जाओ, जाओ से से फट जाओ। हम हमरा माय से के- फट जाओ। हम माय के कहबै हमरा नहीं आनि देलकै जे मुर्गा। रो भाई, नानो के कह दी कर भाई हम भागला। बाबू के कहबै मुर्गा नहीं आनि देलकै, झगड़ा करते हिनका देखते। हम जाइ छियै। दादो के कह दी। हम काल्हो खाना नहीं बनेबन। भाग। बनेबन। भाग। हम साले भाग। हाँ। नेप चिड़िया नेप। आइयो सब्सक्राइबर बाबू, आहे सब कहियो तो यो आय आइयो। एगो किसान खेती से अनाज कते मुश्किल से उपजा के घर में राखै छै। आय, अरे जे खेती करे तकरा से जाके पूछियो गन की हाल होइ है गन खेती करनाइ। आय आइयो, अनाज हम उपजा के घर में दै छी आ ओहि अनाज के पेट खातिर ओ बेच देतै। आय, बेच देतै यौ, आ बेच के चिकन चिली खेतै। बेसी शौख एकरा पैघ भऽ गेलै। आँय यौ सरकार, जेहन गलती हमर पुतहु केलक, गहूँम बेच के चिकन चिली खेलक, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।